हमर प्रिय देशवासी लोकनि नमस्कार। 2025 ईस्वी तऽ आबिए गेल अछि, दरबज्जाकेँ ठकठका रहल अछि। 2025 ईस्वीमे 26 जनवरीके देशक संविधान लागू होयबाक 75 बरख पूरऽ जा रहल अछि, जे हमरा सभक लेल अत्यन्त गौरवक विषय अछि। हमर सभक संविधान निर्माता लोकनि हमरा जे संविधान देलनि ओ समयक कसौटी पर सटीक उतरल अछि। संविधान हमरा सभ लेल पथ प्रदर्शक प्रकाश अछि, हमर मार्गदर्शक अछि। ई भारतक संविधाने अछि जाहि कारणे आइ हम एतऽ छी आ अहाँ सभसँ गप कऽ पाबि रहल छी। एहि बरख 26 नवंबर संविधान दिवससँ एक बरख धरि चलऽवला गतिविधि सभ शुरू भेल अछि। देशक नागरिक लोकनिकेँ संविधानक विरासतिसँ जोड़बाक लेल कॉन्स्टिट्यूशन 75.com नामक एकटा विशेष वेबसाइट सेहो बनाओल गेल अछि। एहिमे अहाँ संविधानक प्रस्तावना पढ़ि कऽ अपन वीडियो अपलोड कऽ सकैत छी। फराक फराक भाषामे संविधान पढ़ि सकैत छी। संविधानक विषयमे प्रश्न सेहो पूछि सकैत छी। मोनक बात केर श्रोता सभसँ, स्कूलमे पढ़निहार नेना सभसँ, कॉलेज गेनिहार युवा लोकनिसँ हमर ई आग्रह अछि जे एहि वेबसाइट पर अवश्य जाइ आ एकर हिस्सा बनी। संगी लोकनि, अगिला मास 13 तारीखसँ प्रयागराजमे महाकुंभ सेहो होबय जा रहल अछि। एखन ओतय संगम तट पर जबरदस्त तैयारी चलि रहल अछि। हमरा मोन अछि एखन किछु दिन पूर्व जखन हम प्रयागराज गेल छलहुँ तऽ हेलीकॉप्टरसँ सम्पूर्ण कुंभ क्षेत्र देखि मोन हुलसित भऽ गेल छल। एतेक विशाल, एतेक सुन्दर, एतेक भव्य। संगी लोकनि, महाकुंभक विशेषता मात्र एकर विशालता टा मे नहि अछि, कुंभक विशेषता एकर विविधता मे सेहो अछि। एहि आयोजन मे करोड़ों लोक एक संगे एकत्रित होइ छथि। लाखों संत, सहस्रो परंपरा, सैकड़ों संप्रदाय, अनेको अखाड़ा सब क्यो एहि आयोजनक हिस्सा बनै छथि। कतहु कोनो भेदभाव नहि देखाइत अछि। क्यो पैघ नहि आ ने क्यो छोट होइछ। अनेकता मे एकताक एहन दृश्य विश्व मे कतहु आनठाम देखबा जोग नहि भेटत। एहि लेल हमर कुंभ एकताक महाकुंभ सेहो होइछ। एहि बेरक महाकुंभ सेहो एकताक महाकुंभक मंत्र केँ सशक्त बनाओत। हम अहाँ सभसँ ई कहब जे जखन हम कुंभ मे सम्मिलित होइ तऽ एकताक एहि संकल्प केँ अपना संग लैये कऽ घुरू। हम समाज मे विभाजन आ विद्वेषक भाव के नष्ट करबाक संकल्प सेहो ली। जँ कम शब्द मे कहबाक हैत तऽ हम कहब, महाकुंभक सनेस एक होबय पूरा देश, महाकुंभक सनेस एक होबय पूरा देश। आ जँ दोसर विधिये कहबाक होय तऽ हम कहब, गंगाक अविरल धारा नहि बटय समाज हमर, गंगाक अविरल धारा नहि बटय समाज हमर। संगी लोकनि, एहि बेर प्रयागराज मे देश ओ दुनियाक श्रद्धालु लोकनि डिजिटल महाकुंभक साक्षी सेहो बनता। डिजिटल नेविगेशन केर मदतिसँ अहाँकेँ फराक फराक घाट, मंदिर आ साधु लोकनिक अखाड़ा धरि पहुँचबाक बाट भेटत। इएह नेविगेशन सिस्टम अहाँकेँ पार्किंग धरि पहुँचबामे सेहो मदति करत। पहिल बेर कुंभ आयोजनमे एआई चैटबॉट केर प्रयोग हैत। एआई चैटबॉटक माध्यमसँ 11 गोट भारतीय भाषामे कुंभसँ जुड़ल सभ प्रकारक जनतब प्राप्त कयल जा सकत। एहि चैटबॉटसँ कोनो व्यक्ति टेक्स्ट टाइप कऽ वा बाजि कऽ कोनो प्रकारक मदति मांगि सकैत छथि। सम्पूर्ण मेला क्षेत्रकेँ एआई पावर्ड कैमरा सभसँ कवर कयल जा रहल अछि। कुंभमे जँ केओ अपन परिचितसँ बिछड़ि जेता तऽ एहि कैमराक मदतिसँ हुनका तकबामे मदति भेटत। श्रद्धालु लोकनिकेँ digital lost and found centre केर सुविधा सेहो भेटत। श्रद्धालु लोकनिकेँ मोबाइल पर सरकार द्वारा स्वीकृत टूर पैकेजेस ठहरबाक स्थल ओ होम स्टे केर विषयमे सेहो जनतब देल जायत। अहूँ महाकुम्भमे जा कऽ एहि सुविधा सभक लाभ उठाउ आ हँ, हैशटैग एकताक महाकुम्भ संग अपन सेल्फी अवश्य अपलोड करब। संगी लोकनि, मोनक बात अर्थात एमकेबी मे आब गप्प केटीबी केर। जे पैघ बुजुर्ग छथि ओहिमे सँ बहुत लोककेँ केटीबी केर विषयमे पता नहि हैत, मुदा कनेक नेना सभसँ पुछियौन जे केटीबी हुनका सभक बीच बहुत सुपरहिट अछि। केटीबी अर्थात कृष, त्रिश आ बाल्टी बॉय। अहाँकेँ ई संभवतः पता हैत। नेना सभक पसंदीदा एनिमेशन सीरीज आ ओकर नाम अछि केटीबी। भारत छी हम आब एकर दोसर सीजन सेहो आबि गेल अछि। ई तीन गोट एनिमेशन कैरेक्टर हमरा भारतीय स्वतंत्रता संग्रामक एहन नायक नायिकाक विषयमे ज्ञात करबैछ जनिक विशेष चर्च नहि होइछ। हालहिमे एकर सीजन 2 विशेष अंदाजमे international film festival of India गोवामे लॉन्च भेल। सबसँ सनगर गप ई अछि जे ई सीरीज ने मात्र भारतक कतेको भाषामे अपितु विदेशी भाषामे सेहो प्रसारित होइछ। एकरा दूरदर्शनक संगहि आन ओटीटी प्लेटफॉर्म पर सेहो देखल जा सकैत अछि। संगी लोकनि, हमर एनिमेशन फिल्मक, रेगुलर फिल्मक, टीवी सीरियल्स केर लोकप्रियतासँ ई पता चलैत अछि जे भारत केर क्रिएटिव इंडस्ट्रीमे कतेक क्षमता अछि। ई इंडस्ट्री ने मात्र देशक प्रगतिमे पैघ योगदान दऽ रहल अछि अपितु हमर इकोनॉमीकेँ सेहो नव उत्कर्ष पर लऽ जा रहल अछि। हमर सभक फिल्म आ इंटरटेनमेंट इंडस्ट्री बेस विशाल अछि। देशक अनेक भाषामे फिल्म बनैत अछि, क्रिएटिव कंटेंट बनैत अछि। हम अपन फिल्म आ इंटरटेनमेंट इंडस्ट्रीकेँ एहू हेतु बधाई दैत छी जे ओ एक भारत श्रेष्ठ भारतक भावकेँ सशक्त बनौलक अछि। संगी लोकनि, बरख 2024 मे हमरा लोकनि फिल्म जगतक कतेको महान विभूति सभक 100म जयंती मना रहल छी। ई विभूति लोकनि भारतीय सिनेमाकेँ विश्व स्तर पर परिचिति दियौलनि। राज कपूर जी फिल्मक माध्यमसँ संसारकेँ भारतक सॉफ्ट पावरसँ परिचित करौलनि। रफी साहबक आवाजमे ओ जादू छल जे सभक मोनकेँ छूबि लैत छल। हुनक आवाज अद्भुत छल। भक्ति गीत होय अथवा रोमांटिक सॉन्ग्स वा दर्दसँ भरल गीत, प्रत्येक इमोशनकेँ ओ अपन आवाजसँ जीवंत कऽ देलनि। एकटा कलाकारक रूपमे हुनक महानताक अंदाज एहिसँ लगाओल जा सकैछ जे आजुक युवा पीढ़ी हुनक गीतकेँ ओतबे तन्मयतासँ सुनैत अछि। इएह तऽ अछि कालातीत कला केर पहिचान। अक्किनेनी नागेश्वर राव गारू तेलुगु सिनेमाकेँ नव उत्कर्ष धरि पहुँचौलनि। हुनक फिल्म भारतीय परंपरा आ मूल्यकेँ विशेष रूपेँ प्रस्तुत कयलक। तपन सिन्हाजीक फिल्म समाजकेँ एकटा नव दृष्टि देलक। हुनक फिल्ममे सामाजिक चेतना ओ राष्ट्रीय एकताक सनेस रहैत छल। हमर सम्पूर्ण फिल्म इंडस्ट्री लेल एहि विभूति सभक जीवन प्रेरणा स्वरूप अछि। संगी लोकनि, हम अहाँकेँ एकटा आरो खुशखबरी देबऽ चाहैत छी। भारतक क्रिएटिव टैलेंटकेँ विश्वक समक्ष रखबाक एकटा नीक अवसर आबि रहल अछि। अगिला बरख हमर देशमे पहिल बेर world audio visual entertainment summit अर्थात वेव्स समिट केर आयोजन होबयवला अछि। अहाँ सभ दावोसक विषयमे सुनने हैब, जतय विश्वक अर्थ जगत केर महारथी सभ जुटैत छथि। ओही प्रकारेँ वेव्स समिटमे विश्व भरिक मीडिया ओ इंटरटेनमेंट इंडस्ट्रीक दिग्गज ओ क्रिएटिव वर्ल्डक लोक सभ भारत एता। ई समिट भारतकेँ ग्लोबल कंटेंट क्रिएशन केर हब बनेबाक दिशामे एकटा महत्वपूर्ण डेग हैत। हमरा ई कहैत गर्व भऽ रहल अछि जे एहि समिट केर तैयारीमे हमरा देशक यंग क्रिएटर्स सेहो पूरा जोशसँ जुटल छथि। जखन हम 5 ट्रिलियन डॉलर इकोनॉमी दिस बढ़ि रहल छी, तखन हमर क्रिएटर इकोनॉमी एकटा नव ऊर्जा आनि रहल अछि। हम भारतक सम्पूर्ण इंटरटेनमेंट ओ क्रिएटिव इंडस्ट्रीसँ आग्रह करब जे भने अहाँ यंग क्रिएटर होइ वा एस्टेब्लिश्ड आर्टिस्ट, बॉलीवुडसँ जुड़ल होइ वा रीजनल सिनेमासँ, टीवी इंडस्ट्रीक प्रोफेशनल होइ वा एनिमेशन केर एक्सपर्ट, गेमिंगसँ जुड़ल होइ वा इंटरटेनमेंट टेक्नोलॉजीक इनोवेटर, अहाँ सभ वेव्स समिटक हिस्सा बनी। हमर प्रिय देशवासी लोकनि, अहाँ सब जनैत छी जे भारतीय संस्कृतिक प्रकाश आइ कोना दुनिया कोन कोनमे पसरि रहल अछि। आइ हम अहाँके 3 गोट महाद्वीपमे भेल एहन प्रयासक विषयमे कहब जे हमर सांस्कृतिक विरासतिक वैश्विक विस्तारक गवाही दैछ। ई सब एक दोसरसँ मीलों दूर अछि, परञ्च भारतकेँ जनबाक आ हमर संस्कृतिसँ सिखबाक हुनक ललक एक्के जकाँ अछि। संगी लोकनि, पेंटिंग्स केर संसार जतबे रंगसँ भरल होइछ, ओतबे सुन्दर सेहो होइछ। अहाँमे सँ जे सभ टीवी केर माध्यमसँ मोनक बातसँ जुड़ल छी, ओ एखन किछु पेंटिंग्स टीवी पर देखियो सकै छी। एहि पेंटिंग्स सबमे हमर देवी देवता, नृत्य कला ओ महान विभूति लोकनिकेँ देखि कऽ अहाँके बड़ नीक लागत। एहि सबमे अहाँकेँ भारतमे पाओल जायवला जीव जन्तुसँ लऽ कऽ आरो बहुत किछु देखबा लेल भेटत। एहिमे ताजमहल केर एकटा सनगर पेंटिंग सेहो सम्मिलित अछि, जकरा 13 बरखक एकटा बुच्ची बनौलक अछि। अहाँकेँ ई जानि कऽ विस्मय हैत जे ई दिव्यांग बुच्ची अपन मुँहसँ एहि पेंटिंगकेँ तैयार केलक अछि। सबसँ सनगर गप ई जे पेंटिंगकेँ बनाबऽवला भारतक नहि, अपितु इजिप्टक छात्र छथि। ओतऽ केर विद्यार्थी छथि। किछु हफ्ता पहिने इजिप्टक प्रायः 23,000 छात्र एकटा पेंटिंग प्रतियोगितामे भाग लेने छल। ओतऽ हुनका भारतक संस्कृति ओ दुनू देशक ऐतिहासिक सम्बन्धक उद्घाटन करऽवला पेंटिंग्स तैयार करबाक छलनि। हम एहि प्रतियोगितामे भाग लेनिहार सभ युवाक प्रशंसा करै छी। हुनक क्रिएटिविटीक जतेक प्रशंसा कयल जाय ओ कम अछि। संगी लोकनि, दक्षिण अमेरिकाक एकटा देश अछि पराग्वे। ओतऽ रहनिहार भारतीय लोकनिक संख्या 1000सँ बेसी नहि हैत। पराग्वेमे एक गोट अद्भुत प्रयास भऽ रहल अछि। ओतऽ भारतीय दूतावासमे एरिका ह्यूबर निःशुल्क आयुर्वेदिक परामर्श दै छथि। आयुर्वेद केर परामर्श लेबा लेल हुनका लग आइ स्थानीय लोकसभ पैघ संख्यामे पहुँचि रहल छथि। एरिका ह्यूबर भने इंजीनियरिंग केर पढ़ौनी केने होथि, मुदा हुनक मोन तऽ आयुर्वेदेमे बसैत छनि। ओ आयुर्वेदसँ जुड़ल पाठ्यक्रम केने छली आ समयक संग एहिमे पारंगत भऽ गेली अछि। संगी लोकनि, ई हमरा लेल बड़ गौरवक विषय अछि जे दुनियाक सबसँ प्राचीन भाषा तमिल अछि आ प्रत्येक भारतीयकेँ एहि पर गर्व अछि। दुनिया भरिक देशमे एकरा सिखनिहार लोकक संख्या बरोबरि बढ़ि रहल अछि। पछिला मासक आखिरमे फिजीमे भारत सरकारक सहयोगसँ तमिल शिक्षण कार्यक्रम शुरू भेल। विगत 80 बरखमे ई पहिल अवसर अछि जे फिजीमे तमिल केर प्रशिक्षित शिक्षक एहि भाषाकेँ सिखा रहला अछि। हमरा ई जानि कऽ नीक लागल जे आइ फिजी केर छात्र तमिल भाषा आ संस्कृतिकेँ सिखबामे बड़ रुचि लऽ रहला अछि। संगी लोकनि, ई बात सभ आ घटनाक्रम मात्र सफलताक कथा नहि अछि। ई हमर सांस्कृतिक विरासत केर सेहो गाथा अछि। एहन उदाहरण हमरा गर्वसँ भरि दैछ। आर्टसँ आयुर्वेद धरि आ लैंग्वेजसँ म्यूजिक धरि भारतमे एतेक किछु अछि जे दुनिया भरिमे पसरि रहल अछि। संगी लोकनि, सर्दीक एहि मौसममे देश भरिसँ खेल ओ फिटनेससँ जुड़ल अनेक गतिविधि भऽ रहल अछि। हमरा प्रसन्नता अछि जे लोक फिटनेसकेँ अपन दिनचर्याक हिस्सा बना रहल छथि। कश्मीरमे स्कीइंगसँ लऽ कऽ गुजरातमे पतंगबाजी धरि सभ दिस खेलक उत्साह देखबामे आबि रहल अछि। हैशटैग संडे ऑन साइकिल आ हैशटैग साइकिलिंग ट्यूजडे सदृश अभियानसँ साइकिलिंगकेँ गति भेटि रहल अछि। संगी लोकनि, आब हम अहाँकेँ एहन विलक्षण तथ्यक विषयमे कहऽ चाहै छी जे हमरा देशमे आबि रहल परिवर्तन ओ युवा संगी लोकनिक जोश ओ जज्बाक प्रतीक अछि। की अहाँ जनै छी जे हमरा देशक बस्तरमे एकटा विलक्षण ओलम्पिक शुरू भेल अछि? जी हँ, पहिल बेर बस्तर ओलम्पिकसँ बस्तरमे एकटा नव क्रान्ति जन्म लऽ रहल अछि। हमरा लेल ई अत्यन्त प्रसन्नताक विषय अछि जे बस्तर ओलम्पिक केर स्वप्न साकार भेल अछि। अहूँकेँ ई जानि कऽ नीक लागत जे ई ओहि क्षेत्रमे भऽ रहल अछि जे कहियो माओवादी हिंसाक गवाह रहल अछि। बस्तर ओलम्पिक केर शुभंकर अछि वन भैंसा आ पहाड़ी मैना। एहिमे बस्तर केर समृद्ध संस्कृति केर झलकी भेटैत अछि। एहि बस्तर खेल महाकुंभक मूल मंत्र एना अछि, करसायता बस्तर, बरसायता बस्तर, अर्थात खेलायत बस्तर, जीतत बस्तर। पहिले बेरमे बस्तर ओलम्पिकमे 7 गोट जिला केर 1,65,000 खिलाड़ी भाग लेलनि। ई मात्र एक गोट आंकड़ा नहि अछि, ई हमर युवा लोकनिक संकल्पक गौरव गाथा अछि। एथलेटिक्स, तीरंदाजी, badminton, football, hockey, weight lifting, karate, kabaddi, kho kho आ वॉलीबॉल प्रत्येक खेलमे हमर युवा लोकनि प्रतिभाक प्रदर्शन केलनि। कारी कश्यप जी केर कथा हमरा बहुत प्रेरित करैत अछि। एकटा छोट गामक निवासी कारी जी तीरंदाजीमे रजत पदक जितलनि। ओ कहै छथि, बस्तर ओलम्पिक हमरा मात्र खेलक मैदाने नहि, अपितु जीवनमे सेहो आगाँ बढ़बाक अवसर देलक अछि। सुकमाक पायल कवासी जीक बात सेहो कम प्रेरणादायक नहि अछि। जैवलिन थ्रोमे स्वर्ण पदक जितनिहारि पायल जी कहै छथि, अनुशासन ओ कठिन परिश्रमसँ कोनो लक्ष्य असंभव नहि अछि। सुकमाक दोरना पालक पूनेम सन्ना जीक कथा तऽ नव भारतक प्रेरक कथा अछि। एक समय नक्सली प्रभावमे सनायल पूनेम जी आइ व्हील चेयर पर दौड़ि कऽ मेडल जीति रहल छथि। हुनक साहस आ हौस सभक लेल प्रेरणा स्रोत अछि। कोडा गाँवक तीरंदाज रंजू सोरीजीकेँ बस्तर यूथ आइकॉन चुनल गेल अछि। हुनक मानब अछि, बस्तर ओलम्पिक दूर-दराजक युवा लोकनिकेँ राष्ट्रीय मंच धरि पहुँचबाक अवसर दऽ रहल अछि। संगी लोकनि, बस्तर ओलम्पिक मात्र एकटा खेल आयोजनटा नहि अछि, ई एकटा एहन मंच अछि जतय विकास ओ खेलक संगम भऽ रहल अछि, जतय हमर युवा अपन प्रतिभाकेँ निखारि रहल छथि आ एकटा नव भारतक निर्माण कऽ रहल छथि। हम अहाँ सभसँ आग्रह करैत छी जे अपन क्षेत्रमे एहन खेल आयोजन सभकेँ प्रोत्साहित करी। हैशटैग खेलाइत भारत जीतत भारत केर संग अपन क्षेत्रक खेल प्रतिभाक कथा साझी करी। स्थानीय खेल प्रतिभाकेँ आगाँ बढ़बाक अवसर दी। मोन राखू, खेलसँ ने मात्र शारीरिक विकास होइत अछि, अपितु ई स्पोर्ट्समैन स्पिरिटसँ समाजकेँ जोड़बाक एकटा सशक्त माध्यम अछि। तऽ खूब खेलाउ, खूब फुलाउ। हमर प्रिय देशवासी लोकनि, भारतक दू गोट उपलब्धि आइ विश्वक ध्यान आकर्षित कऽ रहल अछि, जे सुनि अहाँकेँ गौरवक अनुभूति होयत। ई दुनू सफलता स्वास्थ्यक क्षेत्रमे भेटल अछि। पहिल उपलब्धि अछि मलेरियासँ संघर्षमे। मलेरिया रोग 4000 बरखसँ मानवता लेल एकटा पैघ चुनौती रहल अछि। स्वतंत्रता कालमे सेहो ई हमर सभक सभसँ पैघ स्वास्थ्य चुनौतीमे सँ एक छल। एक माससँ लऽ कऽ 5 बरख धरिक नेनाक जान लेबयवला सभ संक्रामक रोगमे मलेरियाक तेसर स्थान अछि। आइ हम संतोषसँ ई कहि सकैत छी जे देशवासी लोकनि मिलि कऽ एहि चुनौतीक दृढ़तापूर्वक मोकाबिला कयलनि अछि। विश्व स्वास्थ्य संगठन WHO के रिपोर्टमे कहल गेल अछि, भारतमे 2015 सँ 2023 ईस्वीक बीच मलेरियाक मामिला आ एहिसँ होबयवला मृत्युमे 80% केर कमी आयल अछि। ई कोनो छोट उपलब्धि नहि अछि। सर्वाधिक सुखद तथ्य ई अछि जे ई सफलता जन-जन केर भागीदारीसँ भेटल अछि। भारतक प्रत्येक कोनसँ, प्रत्येक जिलासँ सभ केओ एहि अभियानक हिस्सा बनला अछि। असममे जोरहाटक चाय बगानमे मलेरिया 4 बरख पहिने धरि लोकक चिन्ताक एकटा पैघ कारण बनल छल। मुदा जखन एकर उन्मूलन हेतु चाय बगानमे रहनिहार लोकसभ एकजुट भेला तऽ सफलता भेटऽ लागल। अपन एहि प्रयासमे ओ लोकनि टेक्नोलॉजीक सङ्ग-सङ्ग सोशल मीडियाक सेहो प्रचुर उपयोग कयलनि। एहि प्रकारेँ हरियाणाक कुरुक्षेत्र जिला सेहो मलेरिया पर नियंत्रण लेल एकटा नीक मॉडल प्रस्तुत कयलक अछि। एतय मलेरियाक मॉनिटरिंग लेल जनभागीदारी बेस सफल रहल अछि। नुक्कड़ नाटक ओ रेडियोसँ एहन संदेश पर जोर देल गेल जाहिसँ मच्छरक ब्रीडिंग कम करबामे बेस मदति भेटल। देश भरिमे एहने प्रयाससँ हम सभ मलेरिया केर विरुद्ध जंगकेँ आरो तेजीसँ आगाँ बढ़ा सकलहुँ अछि। संगी लोकनि, अपन जागरूकता ओ संकल्प शक्तिसँ हम की नहि प्राप्त कऽ सकैत छी, एकर दोसर उदाहरण अछि कैंसरसँ लड़ाइ। दुनियाक प्रसिद्ध मेडिकल जर्नल लेंसेट केर स्टडी वस्तुतः बड़ उमेद बढ़ाबयवला अछि। एहि जर्नलक अनुसार आब भारतमे समय पर कैंसरक चिकित्सा शुरू होयबाक संभावना बहुत बढ़ि गेल अछि। समय पर इलाजक अर्थ अछि कैंसर केर मरीजक ट्रीटमेंट 30 दिनक भीतर आरंभ भऽ जायब आ एहिमे पैघ भूमिका निमाहलक अछि आयुष्मान भारत योजना। एहि योजनाक कारणे कैंसरक 90% मरीज अपन चिकित्सा आरंभ करा सकला अछि। ई एहि लेल भेल अछि जे पहिने निर्धन रोगी कैंचाक अभावमे कैंसरक जांच आ ओकर इलाजसँ कतराइत छलाह। आब आयुष्मान भारत योजना हुनका लेल बड़का संबल बनि गेल अछि। आब ओ आगाँ बढ़ि कऽ अपन इलाज करेबाक लेल आबि रहला अछि। आयुष्मान भारत योजना कैंसर केर इलाजमे आबयवला आर्थिक फिरिशानीकेँ बहुत हद धरि कम कऽ देलक अछि। इहो एकटा नीक बात अछि जे आइ समय पर कैंसरक इलाजकेँ लऽ कऽ लोक पहिनेसँ बेसी जागरूक भेला अछि। ई उपलब्धि जतेक हमर health care system, doctor, nurse ओ टेक्निकल स्टाफ केर अछि, ओतबे अहाँ सभ नागरिक भाइ-बहिनक सेहो अछि। सभक प्रयाससँ कैंसरकेँ हरेबाक संकल्प आरो दृढ़ भेल अछि। एहि सफलताक क्रेडिट एहन सभ गोटेकेँ जाइ छनि जे जागरूकताक प्रसारमे अपन महत्वपूर्ण योगदान देलनि अछि। कैंसरसँ मुकाबिला लेल एक्कहिटा मंत्र अछि, अवेयरनेस, एक्शन आ एश्योरेंस। अवेयरनेस अर्थात कैंसर आ ओकर लक्षणक प्रति जागरूकता। एक्शन अर्थात समय पर जांच ओ इलाज। एश्योरेंस अर्थात मरीज लेल सभ मदति उपलब्ध होयबाक विश्वास। आउ हमसभ मिलि कऽ कैंसरक विरुद्ध एहि लड़ाईकेँ तीव्रतासँ आगाँ लऽ जाइ आ बेसीसँ बेसी मरीजक मदति करी। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ हम अहाँकेँ ओडिशाक कालाहांडीमे भेल एकटा एहन प्रयासक कथा कहऽ चाहैत छी जे कम पानि ओ कम संसाधनक अछैतो सफलताक नव गाथा लिखि रहल अछि। ई अछि कालाहांडीक तरकारी क्रांति। जतय कहियो कृषक लोकनि पलायन लेल विवश छलाह, ओतहि आइ कालाहांडीक गोलामुंडा ब्लॉक एकटा वेजिटेबल हब बनि गेल अछि। ई परिवर्तन कोना आयल? एकर प्रारंभ मात्र 10 कृषकक एकटा छोट समूहसँ भेल। ई समूह मिलि कऽ एकटा किसान उत्पादक संघ एफपीओ केर स्थापना केलक, खेतीमे आधुनिक तकनीकीक प्रयोग शुरू केलक आ आइ हुनक ई एफपीओ करोड़ो टाकाक कारोबार कऽ रहल अछि। आइ 200सँ बेसी किसान एहि एफपीओसँ जुड़ल छथि, जाहिमे 45 गोट महिला किसान सेहो छथि। ई लोकसभ मिलि कऽ 200 एकड़मे टमाटरक खेती कऽ रहल छथि। 150 एकड़मे करैलक उत्पादन कऽ रहल छथि। आब एहि एफपीओ केर वार्षिक टर्नओवर सेहो बढ़ि कऽ 1.5 करोड़सँ बेसी भऽ गेल अछि। आइ कालाहांडीक तरकारी ने मात्र ओडिशाक विभिन्न जिलामे अपितु दोसरो राज्य सभमे पहुँचि रहल अछि आ ओतुका किसान आब आलू ओ प्याजक खेतीक नव तकनीक सीखि रहल छथि। संगी लोकनि, कालाहांडीक ई सफलता हमरा सिखबैत अछि जे संकल्प शक्ति ओ सामूहिक प्रयाससँ की नहि कयल जा सकैछ। हम अहाँ सभसँ आग्रह करैत छी जे अपन क्षेत्रमे एफपीओ केँ प्रोत्साहित करी आ किसान उत्पादक संगठन सभसँ जुड़ी आ ओकरा मजगूत बनाबी। मोन राखू, छोट शुरुआतसँ बड़ पैघ परिवर्तन हैत। हमरा बस दृढ़ संकल्प ओ टीम भावनाक आवश्यकता अछि। संगी लोकनि, आजुक मोनक बातमे हम सब सुनलहुँ जे कोना हमर भारत विविधतामे एकताक संग आगाँ बढ़ि रहल अछि। खाहे ओ खेलक मैदान होय वा विज्ञानक क्षेत्र, स्वास्थ्य होय वा शिक्षा, प्रत्येक क्षेत्रमे भारत नव उत्कर्षकेँ प्राप्त कऽ रहल अछि। हम एकटा परिवार जकाँ मिलि कऽ प्रत्येक चुनौतीक सामना केलहुँ आ नव सफलता सेहो पौलहुँ। 2014 सँ आरम्भ भेल मोनक बात केर 116 एपिसोड्समे देखलहुँ अछि जे मोनक बात देशक सामूहिक शक्तिक एकटा जीवंत दस्तावेज बनि गेल अछि। अहाँ सभ एहि कार्यक्रमकेँ अपनेलहुँ, अपन बनेलहुँ। प्रत्येक मासमे अहाँ सभ अपन विचार ओ प्रयास साझी केलहुँ। कहियो कोनो युवा इनोवेटर केर विचार हमरा प्रभावित केलक तऽ कहियो कोनो बेटीक सफलता हमरा गौरवान्वित केलक। ई अहाँ सभक भागीदारी अछि जे देशक कोन-कोनसँ पॉजिटिव एनर्जीकेँ एक संग लऽ अनैत अछि। मोनक बात एहि पॉजिटिव एनर्जीक एम्पलीफिकेशन केर मंच बनि गेल अछि आ आब 2025 दस्तक दऽ रहल अछि। आबऽवला बरखमे मोनक बातक माध्यमसँ हम आरो प्रेरणादायक प्रयास सभकेँ साझी करब। हमरा विश्वास अछि जे देशवासी लोकनिक सकारात्मक सोच आ नव प्रवर्तन केर भावनासँ भारत नव उत्कर्षकेँ प्राप्त करत। अहाँ अपन लगपासक विशिष्ट प्रयासकेँ हैशटैग मन की बात केर संग शेयर करैत रहू। हम जनैत छी जे अगिला बरख प्रत्येक मोनक बातमे हमरा लग एक दोसरासँ साझी करबाक लेल बहुत किछु रहत। अहाँ सभकेँ 2025 केर बहुत शुभकामना। स्वस्थ रहू, प्रसन्न रहू। फिट इंडिया मूवमेंटसँ अहूँ जुड़ू। स्वयंकेँ सेहो फिट राखू। जीवनमे प्रगति करैत रहू। बहुत बहुत धन्यवाद।